चलू आब मंच पर हमर ई संस्थाके मुख्य संयोजक डॉक्टर प्रमोद झा बैसल छथि। डॉक्टर प्रमोद झा ई जे अहाँ जे ऑडिटोरियममे बैसल छी ई एस एस जी medical कॉलेजके ऑडिटोरियम छै। बहुत पुरान मेडिकल कॉलेज छै, बड़ौदा मेडिकल कॉलेज। इएह बड़ौदा मेडिकल कॉलेजसँ एम बी बी एस आओर एम डी केने छथि। आब सोचि लियौ कि कतेक पुरान लोक बड़ौदामे छथि जे इएह मेडिकल कॉलेजसँ M B B S M D केने छथि। भावनगर मेडिकल कॉलेजके ई डीन छलाह। ओतऽसँ सेवानिवृत्त भेलाके बाद एतऽ सुमनदीप विद्यापीठ छै, मेडिकल कॉलेज छै, ओकर ई head of the department medicine विभागके छलाह। तऽ एहन हस्ती हमर सबके मुख्य संयोजक छथि। 2 मिनट लेल हुनका हम आग्रह करबनि कि 2 मिनट लेल आबथि आओर अपनेके सम्बोधन करथि। डॉक्टर साहब प्लीज। नमस्ते। सबके प्रणाम। वैदेही मिथिला धाम जे संस्था छै ओ सबके स्वागत कऽ रहल है। बड़ौदाके कला नगरीके सेहो कहल गेलैए। सयाजी गायकवाड़ एहिठामके भारत स्वतंत्र भेल ओहिसँ पहिने हुनकर राज्य रहनि, तो ओ शिक्षा प्रेमी तऽ रहबे करथि, कला प्रेमी सेहो रहथि। जे पेंटिंग्स अपना सब देखै छियै, माने भगवतीके पेंटिंग, भगवानके मूर्ति सब, जो राम संग जो वर्मा जी रहथि हुनका ओ संरक्षण देने रहथिन आओर लक्ष्मी विलास पैलेस एहिठाम छै, ओहिमे ओ रहैत रहथि। तऽ एहन नगरी जे बड़ौदा, ओहिमे सबके हम स्वागत करै छी मिथिला वैदेही मिथिला धामके तरफसँ। एना मैथिली साहित्य सम्मेलन मनीष जी के द्वारा कल्पित भेलनि, साकार भऽ रहल छै। एक्चुअली हुनकर नाम छनि मनीष भूषण ठाकुर। मणि तऽ अपने स्वयं प्रकाशित रहिते अइ, लेकिन ओहू मणिमे ओ भूषण छथि, माने बुझि सकै छियै केहन केहन मणि हेता। एना कौस्तुभ मणिके वर्णन अबै छै, तऽ ओहि प्रकारके कोटिके व्यक्ति छथि। उम्रमे तऽ एना छोट लगै छथि, लेकिन जेना झाजी कहलखिन हेँ, शङ्कर जी कहलखिन हेँ जे हुनकर सोच बहुत आगू छनि, वर्तमानसँ बहुत आगू ओ सोचै छथिन। तऽ ओही सोचके बदौलत ई मैथिली साहित्य सम्मेलनके आयोजन भेलैए। एहि अवसरपर हमरा जे शङ्कर जी कहलखिन हेँ जे हमर लिपि हेबाक चाही, तऽ नासिकमे अजयनाथ जी शास्त्री जे ओ मिथिला साक्षरता अभियान चला रहल छथिन, माने तिरहुता जे लिपि छै, मैथिली लिपि, कोविडके टाइममे हम ओहिसँ जुड़लहुँ आओर हम मिथिलाक्षर सिखलहुँ आओर सब दिन थोड़े थोड़ेके लिखै छी। तऽ हमर जे आग्रह अइ सब गोटे मिथिलाक्षर सीखू। एक दोसर, मैथिली बजैमे हमरा हीन भावना नहि हेबाक चाही। घरमे हम देखै छियै, हम पटना जाइ छी, हमर सारके ओहिठाम देखै छियनि जे ओ हिन्दीमे घरमे बजै छथि। माने इन्फीरियरिटी जे कॉम्प्लेक्स छै से नहि हेबाक चाही। हम जो हम अपन भाषाके ओकर गौरवके हम नहि बढ़ेबै तऽ के बढ़ेतै? दूटा बंगाली जमा होइए तऽ ओ बंगाली भाषामे गप करैए, दूटा तमिल जमा होइ छै तमिल भाषामे गप करैए, आ हमसब या तऽ हिन्दीमे गप करब या तऽ अंग्रेजीमे गप करब। एहिमे से हमरा बाहर निकलबाक अइ। तखने जे शङ्कर जी कहलखिन हेँ, मानकीकरणके जे गप भऽ रहल छै, भाषाके हम कोना समृद्ध करब, जखन हम अपना घरमे मैथिली बजनाइ शुरू करब तखन। मैथिली बच्चा सब सङ्ग हम आब बच्चा ओ कहलहुँ चिक्कस, आब चिक्कस लगभग बच्चा सबके पता नहि हेतै चिक्कस ककरा कहै छै, घैल छी घैल, माने तऽ ई दोसर बात छै। हमसब घरमे मैथिली भाषामे बाजी, ओकरा ओकरा प्रोत्साहन करियै आओर एहि प्रकारके जे कार्यक्रम भऽ रहल छै एकरा बेसीसँ बेसी मदद करियै। एहि अवसर पर मणिभूषण ठाकुरके जतेक हम धन्यवाद दियनि से कम छै। खूब खूब धन्यवाद। पुनः सब गोटेके जे बाहरसँ आयल छी, गुजरातके अलग अलग प्रदेशसँ, अलग अलग जिलासँ, भारतके अलग अलग राज्यसँ जे आयल छी, हुनका सबके बड़ौदामे हार्दिक स्वागत अइ। एना यात्रामे सबके कष्ट होइ छै। हमरा अपना घरमे बहुत नीक लगैए, सबके अपना घरमे नीक लगै छै। यात्रामे कष्ट होइ छै, लेकिन ओ कष्ट उठाकऽ अहाँ सब एलहुँ हेँ आओर एकरा सफल बनबै लए पुनः धन्यवादके पात्र छी। सबके स्वागत अइ। धन्यवाद। धन्यवाद श्रीमान। मेरा ये चैनल सब्सक्राइब करें और मेरे हर अपडेट आपको मिले, इसके लिए बेल आइकन जरूर दबाइएगा।